विरासत नहीं चलऽ वाला छै। आब धीरे धीरे जे हिम्मत आबि रहल छै, सब चीज भऽ रहल छै। ई कथी छै? जेना ओ जर्मनी के बंदी सबके अंतिम आस छलैया, ई अंतिम आस छै कि आब नेपाल बनतै। तऽ हमसब कहै छियै कि साथ दिअ, अभी नहीं तो कभी नहीं। नहीं तऽ एहिके बाद अहू बेर जे परिवर्तन नहि भेलै तऽ त्रिभुवन विश्वविद्यालयमे भीड़ कम भऽ जेतै, त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थलके भीड़ बढ़ि जेतै कि आब ई देशमे कथू होवला नहि छै। अपना सब केओ नहि चाहै छियै कि अपन सबके देशके नागरिक देश छोड़िके विदेश चलि जाय, देश खाली भऽ जाय, इंटरनेशनल माइग्रेशन भऽ जाय, विदेशमे जाकऽ समझौता कऽ कऽ ओतऽ अपन शहरमे, अपन गाममे, ठाममे, टोलमे, वड़ामे सब जगह अपना सब जे नागरिक सामाजिक रूपमे एक आपसमे मिल कऽ बैसि रहल छी, ओतऽ कोनो नहि सामाजिकता रहि जायत, नहि कतहु रहि जायत। ओ समय नहि आबी कियाकि अपना सब सब चाहै छी। ताहि लए सब गोटा मिल कऽ ई अंतिम लड़ाई एकटा परिवर्तनके लेल लड़ि रहल छी। आ एहिमे हमर सबके आदरणीय नेता डॉक्टर राजीव झा जे साथ देलखिन, त्याग केलखिन, ओहि प्रति हम जीवन भर कृतज्ञ रहबै आ हुनका प्रति सम्मान सेहो। राजीव भाईजीसँ हम आइसँ लगभग 10-12 वर्ष पहिलेसँ परिचित छी। क्लॉथ बैंकके मूवमेंटमे ओ बजबै छलखिन हमरा, ओ ऑफिसमे स्टोर सब देखबै छलखिन कि एना कऽ रहल छी कहि कऽ सब देखबै छलखिन। कोरोना कालमे हम काठमाण्डूमे छलहुँ तऽ हमरा फोन केलखिन कि ओतऽ दिक्कत भऽ रहल छै, राज्यके ओतऽ व्यवस्थापन नहि छै ई क्राइसिस मैनेज करऽके लेल, से वेंटिलेटर चाही जनकपुरके। तऽ डोनेशनमे वेंटिलेटर उपलब्ध होबऽके अवस्था नहि छलै तहिया, कैलाकि विश्वव्यापी रूपमे ओ क्राइसिस छलै। तऽ नेपाल वेंटिलेटर बैंक कहि कऽ हमर साथी सब एकटा खोलने, ओतऽ कनेक्ट करेलहुँ आ ओ भाड़ा तीर कऽ, व्यक्तिगत रूपमे भाड़ा तीर कऽ ओ वेंटिलेटर आनलखिन। आ ओतऽ जनकपुरवासीके केना ओ क्राइसिस मैनेज भेलै तखन जितेंद्र जी सुनेबे केलखिन कि 1:30 बजे रातिमे फोन कऽ कऽ हुनका अनुरोध कऽ कऽ तेना कऽ क्राइसिस मैनेज भेलै। सामाजिक रूपमे ई समाज प्रति जे लगानी छै हमर सबके तुलनामे हुनकर बहुत बेसी छै, ओहू प्रति हमर सब दिन सम्मान रहल। आइ समय एकटा परिवर्तनके लहर, मधेसी प्रधानमंत्री, प्रस्तावित प्रधानमंत्री के संभावना, इस सब चीज में ओ जेना साथ देलखिन, साथ दऽ रहल छथिन। हम चाहै छी कि ईश्वर हमरा सबके ई अवसर दैत, ई मौका देथिन कि एहन सम्मानित व्यक्तिके इस समाजके सम्मानित स्थान पर पहुँचाबऽके लेल हमहूँ किछु योगदान कऽ सकी। ओ दिनके लेल हम प्रार्थना करब आ ओ पक्के हम ओहिमे ईमानदार रहब। अहाँ सब गोटाके उपस्थिति प्रति सम्मान व्यक्त करैत हमर दू शब्द एहिठाम अंत करै छी। जय देश, जय मधेश, जय घंटी।